शिव गुरु चरणों में प्रणाम, मैया भवानी चरणों में प्रणाम, नीलम दीदी चरणों में प्रणाम, महादेव के चरणों में प्रणाम, सब गुरु भाई सब गुरु बहिनी के चरणों में प्रणाम। हमरा प्रणाम के स्वीकार कर। पहिला सूत्र में हम दया मांगे छियो, दोसर सूत्र में हम चर्चा करै छियो, तेसर सूत्र में नमन करै छियो, अपना गुरु के प्रणाम करै छियो। हे महादेव गुरु, सबके दया करियो हो, हमरो दया करिहा। मैया भवानी के प्रणाम, हरिंदर भैया के प्रणाम, नीलम दीदी के प्रणाम, सब गुरु भाई सब गुरु बहिनी के प्रणाम। पहिला सूत्र में दया मंगै छियो, दोसर सूत्र में चर्चा करै छियो, तेसर सूत्र में नमन करै छियो। अपना गुरु के प्रणाम करै छियो, हमरा प्रणाम के स्वीकार करिया महादेव गुरु, जगत के गुरु, सबके दया करियो, हमरो सुन के दया करिया। जय महादेव। हे महादेव, हमरा घर में शांति कर, हमर गांव में शांति कर, हमर देश में शांति कर, पूरा विश्व में शांति कर। हर हर महादेव। केकरो नीमन से भजनो ना आबै छै। देखियौ ने, नाश्तो के अभी भऽ गेलै। कनिया, एगो बात हम कहै छियौ, एनी आबह। कथी भेल? कहलियो ह। हाँ। बौआ के कहिया ह से हमर बेटी शर्मिला 50,000 रुपैआ गे माय, हम भैया के कहिया ही दिया। 50,000 रुपैआ? हाँ। आ ये गाछी उपजली पैसा के ये तोड़ का दऽ देतै? ए, हमरा लागी त तोरा सुनके लुत्ती चोची लागल हौ, अपना नैहरा लागी हाथ रह छौ बढ़ाइने। कह दै छी माय, हमर नैहरा पे नहीं जाओ। तोरा कह दै छियौ, हमरा बेटी सुन पर नहीं जाइए। त बेटी सब अहाँ के अपने आइले मांगे। हाँ, हम तो कहलिए। तो होतै नहीं त भाई है भौजाई त नहीं होतै। हाँ त भाई भौजाई होते, मर मर के कमाई ओके सब ला। हाँ तो भाई भौजाई के अपन बाल बच्चा ना है। ए, सब दिन मांगे छौ कि काम त्योहार में मांगे छै? काम त्योहार रहो या कुछ रहो, अपन घर वाला से मांगता है, यहाँ से मांगत कि अपन भैया से मांगता है? हमरा बेटी के नाम से सुने के तोरा लुत्ती चुच्ची लाग जाय छौ तोरा साई के। हे, कह दै छी माय, हमर साई पर नहीं जाओ। त तो लोल नोच लेब हम। ए, तोरा छोड़ देबौ गे। हम अहाँ के छोड़ दे? तोरा हम तोरा छोड़ देबौ। अहाँ के सब दिन से लुत्ती छुच्ची लागल रहैया, हमर साई के नहीं लागल हौ। तोरा लागल, तोरा साई के, तोरा बाप मतारी सब के लागल। ए, अपन बाप मतारी दुने बड़ नीक, उहे डर टूटा भाई जे हबा जे कले दुख दुख के आबैत रहैया महीना महीना पर। अतै नहीं ता। कथी अतै? तोरा कथी अतै? अल्ला रोधिया हमरा अतै ल के अबै छै ल। कमाई ही झमाई ही के आ खोते अहाँ के भाई? हां गे, खाय तो तोरे कमाई, हमर भाई ल के अबै छै तब खाय छै। एक महीना पर अहाँ के भाई अबिया, दोसर के महीना पर अहाँ के बेटी अबिया, सब कोई त यंगे अबैया। निर्लज्जी बेलज्जी। आ जमाइयो तेहने कहने छै जे घर जमाई बन के बैठल रहै। ए, तेना तोरे कमा के, तोरा बाप के कमाई खाय, तोरा मतारी के कमाई खाय छौ। कह दै छी हमरा मतारी पर नहीं जाओ। तोरा कह दै छौ हमरा बेटा बेटी पर नहीं जाइए। अहाँ के भाई के कोही फुटत। तोरा भाई के कोरी फुटतो, बाप के कोरी फुटतो। कि हमरा डर टूटा बुहवा जब तक तक आवे त हैया। तोहर के नो भिखारी सब। ए, हमरा मतारी के भिखारी जो कहली न त बुझ जाए। हमहु कहै छी मुंह नहीं लगाओ हमरा मुंह से। नहीं लगै है न त हम नहीं त सौंसे खानदान के हम उपटा देब अखने। तोरा उपटा देब के। गे दैया, ई बुढ़िया के त हाथ छोड़ लगे। आहिरा आहिरा, हे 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 हे, कथी लग झगड़ा कर छै? कथी लग झगड़ा कर छै? हे हे, आहिरा, जा जा, हो बाबू हो, हो बाबू हो, हम मर गेली हो, हो दादा, हो दादा, हे हो दादा, हो दादा, हे हो बाबू, हो बाबू, हो जय हो। ओहि दुनू गोरा मिल के हमरे मारि देलक। नहीं नहीं, कथी भेल हुआ? कथी होता? 50,000 रुपया तोरा से मांगलू तो वो झगड़ा करे लगलू। कैला मांगते से कहू त अहाँ त मर खट के कमाई छी वही केला दान करे केला। चलू एनी, नहीं तो हम के सिखा। भाई, हमर भाजी है से ओ बाबा, कहै छियौ। बाबा। हाय, ओ मार खा लेली हम गए। तखन के छोड़ न गए। ओ बाबा, बाबा। एक हमर पाई उपाय कर दी है न त गाड़ी से भेड़िया कर देबौ, घर से निकाल देबौ रे। रे निर्लज्जा, रे बेलज्जा, हमरा गाड़ी के जे लाज होतौ त हमरा 50,000 रुपया दऽ दिहे, न त घर से निकाल देबौ। देखिया ही, हमरो नाम कलावती नहीं। गे बुढ़िया गे, पुतोह के पठा दे लगा नहिरा आ तू उखाड़े छ मौसरी। तोरे सन के सास हुआ के चाही। ले ले राख, तोहर जमाई चलि अलो ले। हाँ, के छला? हमरे मतार छले। कथी भेलिया? पुतोह के पठा देल के नहिरा आ ई अपने जाके चौरी में मौसरी काढ़ै दै है। हाँ बुझ गेली तोरा मतारी के सब दिन के आदत हो। कहलियो कि इनका नाश्ता तास्ता हो तो दे, काम के के लिए हम भूख लागल है। नाश्ता नहीं हम बनबा सकली, चर्चा करी छली अंगना में बैठ के। तू चर्चा रहले करी तो तू नाश्तो बनावे के भूल गेलिया। तोरा ये याद नहीं चल कि मर्दबा काम करे गेली तो भूख लागल होती तो खतै। आइए तो पूजो पाठ हम नहीं करू। एक तो भगवान यहाँ कोनो भगवान का पूजे नहीं छी आ हम पूजे छी तो हमें देह में आग लगैया। नहीं तो पूजा पाठ के चक्कर में तू मर्दबा के भूखले रख देबी। ये तो एक दिना जे होटल में से जे नाश्ता पास्ता लय अयती तो हम रखियते यहाँ खैती। बाप देने हु कमा के ढौआ हमरा ते तोरो खियती हौ। रे करी बा रे, हमरा तो सिहानता लाग गेल हबा जे होटल में से कोनो चीज आन के तू हमरा मुंह का। आइए यहाँ जे ओना जे बजै छियै ते बगैर खियने पियने में गाल फूलल हबा। रे करही बा रे, तोरे बाप हमरा क के खियाबै हबा। आय मरना के तो करही बा मारे गेलो आ हमरा कपार में तोहर करी के बा मुंह साइट दे। आइए हम अहाँ के बढ़िया मन से कहै छी त बाप हमरा केला चलि गेली से कहू त। रे करही बा हम तोरा नानो पर जाबो पर नानो पर जाबो, तू करबे कथी रे करही बा। देखी तो देखी तो देखी तो लोग से फेरू अड़ोसी पड़ोसी सुनते त कहती उछानर वाली एकरा। अड़ोसी पड़ोसी के बाप मर जाते जे हमरा बारे में नाम चर्चा ले आत। बड़ मुंह बाप भी। ये लोल फोड़ के करही बा हमर बुराई जे करला त। हम अहाँ के बुराई करै छी। आरे करही बा एगो मर्दावा होई जे बहू के हो हलो हलो कने रहै आ तू केहन छे रे। कोनो बात जे अहाँ के जे कहै छी ने त अहाँ हमरा एक बेरी ऊपर के खानदाने से शुरू कर दै छियै, बाबे आ बाबे से शुरू करै छी, बुझली कि ना। अहाँ के समझनाइयो त हमरा बेकारे बुझाइत रहैया। मुंह में ताला लगाबे कि नहीं लगाबे से कह। हम ते ताला ले करही बा। हां हाय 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 कथी तू सब देखै छी के तोरा सबके बाप दादी के घर में झगड़ा ना होइ छौ। देखी ना ये बउआ आइ दा के बैठू आ देखू देखू कौन कौन फिल्म चलै है। जो तोरा के जेबे मार भैया के जाबर की ना। हो हो है लेकिन तोरा और जका नहीं होई है, से बहुआ मार दे साइन के। हां अच्छा जौरी है आबा ये बउआ जो मतार के सिखा दी जे बाप के मार तो थुर तो जाके आ बाप मदारी के ऊपर आके देबो हम भगबे कि ना भगबे हमरा देरी बस है। जाइ छी ना जा ले देखली कि ना अब ई धिया पुता है। जरा करही बा मचरवा जो जे बनेबे से बनोगा झरकोगा खोगा। पूरे गांव ई धिया पुता सब हल्ला करते जसगरवा के बहु मारैत रहलै नाक कटा के धऽ देलकी मौगी। गे हमरा त हंसते हंसते पेट न बगा लगे। गे हमरो तो ओरे जा हंसते पेट में बघा लगे। महदगा वाले ये महदगा वाले। हां कथि कर कहू। हम काम लागि गेल। काम लागि गेल? हां। हे महादेव तू हमर पुकार सुन लेला, हमरा घर वाला के काम लगा देला। महदगा वाले हां हम जैसे काम करे तो किनका खा लू ना। हम वही खा लेबै काम खा कर लेबै छी। हां तो जाओ टाइम से खा लेब। अहूँ खा लेब टाइम पर। होते हम खा लेब, अहाँ जाओ खा होते लेब। जाइ छी। ठीक लू। की बात है सुगरवा, कथू के टेंशन हो के? की कहियो दामोदर, टेंशन की बड़ टेंशन है। कथी के टेंशन भ गेलो? हमर घर वाली जे है हाँ। छनरपुर वाली। हाँ। बाते न बुझै छै, कोनो नीक बेजाय कहै छियै बबे बाबू से शुरू करै छै, राति दिन हर हर खटखट हमरा घरे करै छै, हमर बाते न बुझै छै ओ। रे असगरवा। हाँ। की कहियो ई तोरे समस्या है रे, हमरो घर के वह समस्या है। तोरो परिवार बात न बुझी? नमिया मिरचाई हठ बरदम हमरा माई से झगड़ा करैत रहै छै। तब ई सब कहै छी कि राति दिन पूजे पाठ करै छी आ तब झगड़ा घर वाला से केला करिए, न बाप बुझी न मतारी बुझिए न सही न समाज कोई न बुझी छै। की कहियो भाई, आइ जे से हमर मतारि आ उ चकरपुर वाली। हाँ। दुनू छलिए झगड़ा करैत, की कहियो बीचे में हम चलि गेलिए। हाँ। दुनू मारलक नोक दिया के तोरा। की कहियो तोहर माय आ तोहर परिवारो आ दुनू पूजा करै छै भरि दिन महादेव महादेव करैत रहै छै। हमरा बुझाइए कथी उ जे पूजा पाठ चर्चा जे जाही करे तो ई भगवान के न पूजा पाठ करिए, झगड़े लड़ाई करे के सीखी छै। पूजा पाठ में उहे ट्रेनिंग लही सब। एकदम सही बात। कथी के ट्रेनिंग लै छियै? तो कथी के ट्रेनिंग लेती, दुनू गोटा ओतबे दुखित छी। अब एकरो परिवार पूजा पाठ में हटबर्दम शिव चर्चा तो कथी में लागल रहै छै। एकरो आ हमरो आ दुनू जैसे अपना अपना घर में घर वाला के एको रत्ती वैल्यू नहीं दै छै। एक रति वैल्यू नहि दै है। वएह मारि खलकै या। हट पूजा पाठ करी तऽ निमन बात होइ छै हमरा सबके घरवाली पूजा करी तऽ केहन सुन्दर है हमरा सबके कहाँ है रखा है भगवान जी के हमर कन्या मानिया सचे साचे की तोहर घरवाली झगड़ा उगड़ा नहि करै छै तोहर नहीं जिंदगी में नहीं झगड़ा भेल हमरा अरे एगो बात बुझै छी हँ हमरा दिमागमे आयल छल जे जानी ई पूजे पाठ करै छी शिव चर्चा करै छी ताहि पर जानी एना है भेल है। हमरो हमरो मन में तऽ उहे आबि गेलै कि पूजा पाठ करी तऽ उहे जाइ छै सीख सिखा बुद्धि करी है वास्तव में आदमी के अपना अपना सोच के बात है है ना वही ओकर परिवार पूजा करे है देखी कते बढ़िया शांति से रहे छै आइए अपना दुनू घर के कोन हाल हो पटबे न करी है तऽ बुझाय ओकरा सबके सोचे है भगवान के में कोनो दोख न है पूजा करे जाए है हाँ। लेकिन भगवान पर ध्यान नहीं रहे छै नहीं रहे छै है ना ऊपरक मन से पूजा ऊपरक करी। मन से पूजा करे छै खाली ढिसिंग ढिसिंग मारे पीट के ध्यान रहे छै ए, बुझि गेली यानी कि ओहन सोच के कुछ लोके होइया हाँ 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 असगरुआ जो समझा बुझा के रखिए कन्या के झगड़ा उगड़ा नहीं करिया हाँ तो भाग्यशाली छा रे दुनू टा के छा ना तो तोरा सरफी जकाँ बहु मिलल हो तो जो हमरा सबके तो से कटहबी मिलल है कोइए जैसे कुत्ता बिलाई जकाँ काटि लै छै से ठेकान प्रीति नहि। चिंता से कम एकर घरवाली न लगे तऽ ले तऽ हम जाइ छी जा हमहूँ जाइ छी काम एने।